के छुट्टी भऽ गेलै हन। आब जाइ छी पहिले घर पर, पहिले प्रेम से खा ले, तब बहिनके कतहु निकलबै। कहाँ छी ये? कहाँ छी? मनुए आयल छी। की भेल ये? ये की भेल से कथी सोचै छियै? गेलहुँ कि नहि गेलहुँ ओतऽ से? हाँ। हमरा टोकल नहि करू अहाँ। खाय लए दिअ ने तऽ। आना कोछबिए कऽ देबो पेटमे, खाय लए दै छियौ तोरा। कुछ भी हमरा कऽ देबै? कोछबिए कऽ देबा। की है, की केलहुँ, की भेल से अहाँके? हाँ। की भेल? आँय, गाँव घरमे सबके देखै छियै महल पर महल बनि रहल है। आँय, आ हमरा घर अनै तऽ चारे वाला रहतै की? चारे वाला रहतै? तऽ जितनी कमेबै ततनी मे ने हेतै। जे हेतै तऽ हेतै, बनतै कि हम ककरो देखसी करबै? बनि गेलै तऽ देखसी करू आ नहि करू, हमरा सबसे पहिले एगो बात अहाँ सुनि लिअ। हाँ, तऽ बाजू ने तऽ। हम नहीं रहबै सैया माटी के घर में, आ हम नहीं रहबै सैया जी माटी के घर में। पक्का पीटा बाई दयो राजा जी, ओ पक्का पीटा बाई दय सैया जी पटना सहारा में। पक्का पीटा बाई दयो सैया जी पटना सहारा में। पक्का पीटा बाई दयो राजा जी। हम नहीं रहबै सैया माटी के घर में। पक्का पीटा बाई दयो राजा जी, हो पक्का पीटा बाई दयो सैया जी पटना सहारा में। पक्का पीटा बाई दयो राजा जी पटना सहारा में। पक्का पीटा बाई दयो राजा जी। ताहि दुआरे हमर गप एगो सुनि लिअ, पटना में चलू, ओतऽ जमीन खरीद कऽ एगो बढ़िया जकाँ पक्का वाला घर बनायब ओतै। हम नहि जायब पटना टटना, एतै रहैके छै। हाँ, हमरा एतऽ एको रत्ती नीक नहि लागैया। अहाँके पता यऽ, हमर सहेली सब सब रहै है पटने में, सब अपना अपना घर वाला के जरे रहे है आ एक पर एक घर बनेने, एक पर एक टाइल्स लगेने घर आर में। मन तोड़िया के देखियौ, दिल तोड़िया के देखियौ, फुलकुमरी के देखियौ, जतेक सहेली हमर छै सब रहे पटने में। अहाँ करै छियै देखसी, हमरा आब तऽ नहि हैत कयल देखसी। कथी नहि हैत? अहाँ तऽ चाहै छी? कऽ के देब खाय लए, खाइए ले। खाय लए तऽ देब, झरकाइए देब मुँहे से झरका। देखबै ने ककरा तब तऽ झरकाबै। कहिए के दऽ दै छी, खा ले, खा लिअ। जल्दी लाउ खाय लए। ढेपले देबो मनसा, सटले रहतौ, सटले रहतौ। पक्का बात। हमरा नंग नहीं है एको बेर खाय ऐसी ला। वाला में रहते पटना। देखैत रहिए। पटना छै। नहीं जब भी पटना तऽ रह, घरे में रह। हेलो। आइ तारीख से। खाना पहिले बनाओ। हमरा बस के बात नहीं है खाना बना के। नहीं बनेबै? ना, हम तऽ बनाइए के नहीं देबो, देखैत नहीं, रहिए। उठू ने। आ फेर कहै छौ भऽ गया, हमरा लग से हटि के रह, हटि के रह। किया हटि के रहबे? नहीं तऽ कामो धाँइ कऽ के लिए तब ओहन कहबै ना खाइ तो। धाँइ दे दू चारि ठोपी घी देबो, दू चारि धाँइ ठोपी घी ठोपी। देबो। हम नहि बुझबो हमर के छै तू। हमहूँ नहि बुझबो तोरा, हमर घर वाली छी। हाँ। हाँ। ए, ऐंठ ले, ऐंठ ले, ऐंठ ले। ऐंठ ले, ऐंठ ले। बाप के आलहुआ ऐंठै छै तू, ऐंठै छै रे। नहि। ऐंठी छोड़ा देबो रे मनसा, ऐंठी छोड़ा देबो। तोरा छोड़ा देबो, जे चाहै छी से नहि हुअ देबो। केना नहि होइ दै छी? तऽ लैए लिहे, कऽ दऽ के देबो, खाइए लिहे। अभिये हम फोन करै छियौ। जो ना, जकरा फोन करे के तो कह, कह लेना, कह अभिये। लेना। की कह ले हमरा रे? तोरा भाई के फोन की करबो। कह ले? भाय के कह ले, भौजाई के कह ले, बाप के कहिए कह ले, लेबो। जकरा कहे के हो कहि दी, कहि दही। कहिए देबै। हम डरै छी। तेहन डरै डर छी रे छै, मनसा, औतो डरै पता छी। चलतौ। डरै छी रे। डरै नहि छी। खच्चाइरे देबो एके तोरो ईयर में। खचारि देबो। एके ईयर में पसारि देबो। बात करै अच्छा, छी है। ना। रुक ना, या फोन करै छी, रुक। जो ना, जकरा करे को कह ले ना, कह ले रे। रे मिर्चैया वाली, तैला डरतौ नहीं, डरतौ नहीं। तेहन डरबी तो औतो तब हाँ, समझेतौ। जो ना। से देख ले, कहै छी जो ना। उठै ले, सुतना है। सुतबै नहीं, सुतबै नहीं। कोई कामे जब करैत तू हमर करैत कहले नहीं करबे तऽ तोहर हम कहल किया करबौ? तू देखबै छु, फोन लगबै छु। लगा ले। रुक ना, तैला या। मिर्चैया वाली डरै नहीं रे। हेलो। डरतौ नहीं। हेलो भाईजी। हाँ नमान। अहाँ अपना बहिन के समझा लिअ। की भेल? तते बदमाशी करैया से हद से फाजू। हाँ हाँ, दियौ कहि दाइ दियौ। के। आ तकर बाद भौजियो के नेने आयब। हाँ हाँ, दियौ ने, पहिले दाइ के दियौ ने, बात करै छी किया ले, बदमाशी करही। करैया। मोबाइल के फोड़ करही देबो, ने। चुन्नी चुन्नी कऽ देबो मोबाइल के। हमरा नहि ककरो से बात करे के तऽ यऽ। डर कते छौ भाई से? हाँ, डर- कथी के डर हेतै रे? बजा ले ना, हमरा डर भर होइया, डर भर होइया रे। भेल? हेलो। हाँ हाँ। गप नहि करैया, सुनै नहि छियै फोन पर? अच्छा ठीक, गप नहि करैया तऽ हम अबै छी। ठीक छै, आउ दुनू आदमी। हाँ अबै छी हम, भौजियो के ओकरा लेने एहन अबै छी। समझा दियौ से फेन बात हमर मानै। अच्छा रखू रखू रखू, अबै छी। खाउ का एक रत्ती ने बात मानि रहल ये। टुनकी ठीक छै, हम वाला राखै छी। लकवा वाला, ओनाहिते लकवा धऽ लेतौ तोरा। धऽ लेतौ। मुँह में कैंसर धऽ लौ। फाड़ि देबो नीचा से ऊपर। रोग धऽ लौ तोरा हाथ में जे कोनो काम के नहि तोड़ रहतै। ताड़ि के बैसा देबो तोरा। हमरा? तोरा हमरा नहि तऽ तोड़ ककरा? ताड़ि के? और ककरा? रे आन तऽ रे, देखै आ ने। छियौ मौगी से बेसी चौकस चाकी की छै। तू एतऽ बैसला से तो की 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 बुझै छी तू? की बुझै छी? की बुझै छी तू? हमरा मारबी थोपी, हमरा मारबी? फाड़ि देबो पेट के, फाड़िए देबो। हमरा? एके फाटि ले। की बात ये, किया ते हवाइल फुआल जाय छी अहाँ? हमरा घर के काम काज नहीं कर देला, उठा के लग जाय छै अपन बहिन के अरे सासुर। हमरो पूरा क्लियर बात नहीं बतेलकै ने भरमा। बहिन के कहलियै दियौ फोन दाइ के, तऽ ओहो नहि बात केलकै हमरा से, खाली आवाज अबै छलै, खूब गाला गाली होइ छलै। अहाँ के बहिन के रोज रोज के नाटक ये, ई नाटक ये, दुनू प्राणी लड़ लहे, भाई भौजा के फोन कर दे। हम बाप एक रत्ती मतारी तऽ मरि चैन नहीं गेलै। रह दे है, जहिया से शादी केलहुँ हन एकरा से तहिया से एक रत्ती चैन नहीं रह दे है ई। बाप मतार तऽ मरि गेलै, हमरे कपार पर बथा गेलै ई, हमरे कपार पर बथा गेलै। केना दिमाग घर खा के बसते छोड़ि दे। ओकर, केना की करते हे भगवान जाना। ओ अहाँ के बहिन के ना गलती ये, अहाँ के बहिन के ना गलती ये, घर केना अब बसते, केना केकर की होते गलती से है, अहाँ के हम तऽ नहि देखलियै हन, अहाँ बहिन नहि देखलियै। समझत ना कि के समझतै? ओकरा ओहि घर में रहै के छै तऽ ओ नहि समझतै कि केना के हमरा घर में बसै के या केना के नहि। अब भोग यार, वो चुनकी वाला मार दियो, मार दियो। हाँ, तू जबी कि नहीं पटना जबी, लोग जबी कि नहीं पटना हमरा? हाँ, की बुझै छी तू? की बुझै की बुझै छी रे तू? जे कभी से कर। हाँ हाँ रे, करे पड़तौ नहि तोरा। करबौ। करे पड़तौ। मारि देबो, दाबि देबो तोरा। तू हमरा हमरा दाबि देबही? दाबि नहि देबो। घर तऽ उजरबा देबो रे, घर तऽ उजरबा देबो, घर उजरबा देबो। तू उजरबा दे। आय, तोरा ओन्ना कऽ भाइ के के उजरबा घर घेरा दिहे। आ चल पटना। या दे कुछ दे। की भाई, की बात? भौजी, गोर लागै छी। दुर्गा, की गोर लागब? आँय? बढ़िया की गोर गोर लागै लागब? छियौ। खुश रह, खुश रह। कथी लए हमरा बेइज्जती करवाबै छह तू? हैं, कथी लए बेइज्जती करवाबै छह? बार बार हमरा फोन करे, हमरा बुलाबै है। हाँ ये की बात? तोरे सब पीछे लागल रहू। सुनो हम तऽ हमर बात सुनू। राखू। बात सुनू। की कहै छी भौजी? अहाँ के दिक्कत कोन यऽ? दुनू प्राणी के कोन दिक्कत यऽ? किया दुनू लड़ैत रहै छी हरदम ये लेहमान? की बात है, कनी कहू तऽ। ई कहै छै खाना एलियै काम पर से, हाँ खाना मंगलियै, हाँ ताहि लए देखलियै तऽ मन्हिया के बैसल, हाँ तऽ इएह पर फँसि गेलै। ओ कहै छै हम पटना जायब, माटि वाला मे नहि रहब घर मे। पटना जाओ? हाँ, पटना मे घर बनबै लए। हमरा भौजी। जे है रहतै सएह ने करबै काम। अब अहें कहियौ, जहिया से बियाह केलहुँ तहिया से इएह झोपड़ी झापड़ी में रहै छी, माटि वाला घर में। आँय, एहि घर के देखे तऽ प्लस्तरो कयल है आ माटि वाला घर है, आ ताहि घर में हम कोनो पबनी तिहार होइया तऽ गोबर लऽ कऽ नीपै पड़ैया। हमरा मन केना दुन लागैत रहैया, घिन्ना लागैत रहैया। ताहि दुआरे कहलियै यौ चलू ई सब बेच लिअ आ चलू पटने में रह, आ ओतै घर बनायब टेल सर लगा कऽ। एगो आ बात- से मनसा नहि सुनैये। अच्छा ठीक है, एगो बात कहू, बुरा तऽ नहि लागत? कथी कहै छी भौजी? साँइ के कमानी खटैनी यऽ? तऽ कमाइ नहि तऽ घुन धेने ओकरा देह में घुन धेने। एगो बात बता दे दाइ, अरे केकर देख के सिखले हन? केकर सियनता करै छै? के दूसरा के ओ, सियनता देखा करै देखा छै? नहि करू। जतबे घर वाला कमाइया ओतबे में हर चीज पूर्ति करऽ पड़त। ई जे चाहबै कि घर वाला कमाइया 5,000, अहाँ 50,000 के सपना देखबै कि महीना में 50,000 खर्च करू आ कोठा वाला घर बनाउ, एसी लगाउ, एना करू ओना करू, से चलत? आँय? अरे पाहुन के आमदनी अठन्नी आ खर्चा रुपया जे करबही तऽ एना चलतौ दिन केना समय? के घर दुआर चलत एना में? एना में तो रोज झगड़ा झड़ी दुनू प्राणी के होत। अहाँ अरे मोन जतबा भैया। चादर रहे ततबा टांग फैलाबे के चाही। भैया तू सुना, आ घबराइ हमर जते सहेली सब छला सब रहे पटने देखियौ में। ने, देखियौ ने। हमरो सब बुझल, भैया के देखलियै ये? अच्छा ये दाइ, हमर बात सहेली सुनू, के। हमर बात सुनू। अहाँ दुनू प्राणी झगड़ा लड़ाई किया करै छी? इएह लए इएह बात जे प्यार से करबै तऽ कते नीक होतै। प्यार से ई सब बात कहबै से ओकरा घर घर दुआर नीक है, अपना कहिया बनेबै नहि बनेबै तऽ कमेतै खटेतै तब जाना, तब ने जाके कुछो आगे सोचबै। आ ओकरा कि सबके तऽ लड़त- हैसियत है। हाँ, आ किया नहि आगे जाके भगवान करथिन तऽ हिनको घर होतै। जरूर। अरे विश्वास मेहमान राख। कमेते खटेते घर दुआर बनते, किया ने बनते घर दुआर? कोन भारी बात छै? कमेते खटेते मेहमान जाके तब घर दुआर बनते। अहाँ जे चाहबै एना झगड़ा लड़ाई करू सब दिना, ई रमा कठोला तऽ नीक लगैया? कहियो नीक जाइते नहि बोली हमरा कोन हैत रगड़े कऽ के केले। घर वाला चुप काम रे भगिया। चुप। ये दाई तोरा तऽ कहिते मारते मारते वाला कहाँ के नहीं सब। ओकरा गैर नहि पढ़ियो ओतऽ लेहमान के, बुझलियै ने? आ ओते नहि बाजू अहाँ। नहीं बहुत ठीक है, तऽ कहैया लेहमान बेचारा कमा खटा के अबै है आ से ओकरा खाना पीना एक गिलास पानि देबै प्यार से, से नहि दऽ कऽ आ झगड़ा जे करै छियै तऽ नीक लगैया? आँय, नीक लगैया? कनि कहू ने। आ कहै छी कोठा वाला घर में रहब। अरे कोठा वाला से नीक है ई घर। हाँ। अरे ओहि घर में लोग सब रहे तऽ मगर शांति से नहीं जेना रहे अखनी छै। गर्मी के महीना यऽ, कोठा वाला घर में झरक मारत, रह के मन नहीं करत, कते ठंडा है घर के लोग के तऽ नीचे देखियौ तऽ। सिहंता लागे कि एहन घर में रही। ई एते तऽ सुंदर से घर छौ। अहाँ। ई तते हमरो तते मारि मारलक। आ अपन डी डाबर छोड़ के जब दूसरा अथी दादा पुरखा के अर्जल जमीन छोड़ के कतौ नहीं जा। हाँ, कतौ बात भटकबै। नहीं होत, भटक ओकरा जाओ। नीक जाइते समझा दियौ, हमरो पीटै जाइ, ओहि खातिर हमहूँ मरलियै। बेचारा कते सुधा। अच्छा पहुन के हाथ छोड़े छहिन? हाँ। अगर यह ज्ञान दिलो तोरा बहिन पढ़ा लिखा के यह ज्ञान दिलियो। अगर देखियो अपना भाभी से सीख, आज तक हमरा मुँह लगा के जवाब दै छै। दाइ समझदार बनू। देखियौ एनाहिते घर दुआर नहीं चले, एनाहिते औरत सब घर दुआर सम्हारला नहीं सीखे, बुझलियै ने? हर चीज अहाँके देख के चलऽ पड़त, कतऽ केना खर्चा होइ है नहि होइ है। मर्द के के है? मर्द कमा के आनि के घर में दै है के आ केना के बचेतै, केना के घर दुआर चलेतै, सबटा मौगी के हाथ में है। ताहि दुआरे दोसर के बात देखा है। देखाउस नहि करू। हँ, लेहमान के कमाइ ला पठेबै, निमन से कमेथिन लेहमान आ एक एक रुपया कऽ के बचा के जे रखबै आ वएह लऽ कऽ गाड़ी जाके घर बनेबै तऽ होतै कि नहि होतै? बिल्कुल सही कहलको सही भौजी। बात कहलियै देख ये बहिन, अरे की खाइ छी, की ओढ़ै छी, पेढ़ै छै, हाँ इसे नहीं लेना मतलब है। अरे दूगो पैसा जोगेबै तऽ तोरे ने काम देतौ, आगे जाके उन्नति करबै, धिया पुता हेतौ, किछु भी हेतौ की। और नहि तऽ की? पैसा रहतौ तहने ने पैसा बचा के झलकेबै, दूसरा के सेहनता करबै। सएह, दूगो पैसा रहबै बचा के तब ने जाके कोनो मोर मुसीबत होयत तऽ काम देत। से तऽ सही बात कहलियै भौजी। तऽ ताहि दुआरे दुनू गलती हमरे भऽ गेलै। गलती सरासरी अहाँके गलती, लमानके कुछो गलती नहीं के। ताहि दुआरे समझू अहाँ अपन घरवलाके, समझियौ बुझियौ आ दुनू प्राणी हिल मिल के रहू, तब जाके परिवार चलत। आ एना जे रोज रोज झगड़ा करबै, ओनामे भाइये भौजाके टेंशन दै छियै, अपनो कटबा कटबी करैत रहै छी। नहि, नाम भौजी, हँसैया आब हमरा गलती दुनू भऽ गोटा गेलै। के। आइ तारीख के बाद अहाँ नंग फोनो तक नहि जेतै से फल्ला मैया फोन एना केलकै। करब, नहि कहै छी कि नहि करब, लेकिन नहि। खुशखबरी सुनायब। खुशखबरिये सुनायब। आइ तऽ आब ई बात सब नहि हेतै भौजी, नहि हेतै। जे भऽ गेलै से भऽ गेलै। की कहै छियै भौजी? की? लोक सबके देखांस में आबि के हमहूँ अपना घर वाला के कुछ बहला बुरा कहि देलहुँ। देखांस नहि करबाक चाही। कखनो नहि देखास करबाक चाही। की ओढ़े की पेरे है ई कर देखांस नहि। अरे देखांस तऽ ओकर ओहि चीज के करबाक चाही कि केना ओ आगे बढ़े है। सबसँ बड़का संपत्ति तऽ अहाँके अहाँके सुहाग यऽ, सबसँ बड़का संपत्ति। ई सलामत रहत तऽ हर चीज रहत। इहे हमरा से गलती भऽ गेल जे अहाँके भला बुरा कुछ कहि देलहुँ, माफ कऽ दिअ हमरा। दाइ देखियौ, दुनू प्राणी हिल मिल कऽ रहू। अहाँ मौसरी झाड़ी छलै से अहाँके भैया हमरा धाँइ धाँइ ओतऽ से उठौ लगा लऽ कऽ आयल गऽ। हमरा टेंशन भऽ गेल छल, बता तेना ने पाहुन कहलकै हमरा। अच्छा भैया, आब आइ तारीख के बाद एहन कोनो टेंशन वाला बात नहि हेता से तोरा आर लग पहुँचता। ठीक है। ठीक है, इएह होबऽ के चाही। दुनू प्राणी हिल मिल कऽ रहू। जाउ, खाना पीना दी मेहमान के खाय ला। हँ, जाइ छियै बनबै लए। जाइ छी हम बना जाइ लेबै। छियै, बनेबो नहि केने सुन छलियै। आ कुछ लऽ के एलियो हन, राखि लिहा, जाइ छी। रहै दा। कथी ला हम लऽ जाबै तोरा झोके? ठीक है ना, जाइ छी। ठीक छै। चलू ये। ये जाउ अहाँ, जाउ सामान सब सैत लिअ, हमहूँ खाना चढ़ा दै छी की। ठीक छै। हँ, धाँइ धाँइ से खाना बना लै छियै। दर्शक बंधु, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, अरे हर श्याम बहूके झगड़ा एनाहिते होइत रहैए, तऽ ताहि खातिर की करबै, की करबै? भिन्न भैकरा भऽ जेबै? अरे उएह श्याम हमर हेतै, बहु ओकर हम हेबै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, जतबे घरवला कमाए ओतबेमे गुजर बस्त करू। ई नहि दूगो रुपैआ कमाए है घरवला, ओकरा छाउर मार कऽ के उड़ा दियौ। यौ इएह दूगो रुपैआ व्यवस्था कऽ के रखबै, ओरिया के रखबै तऽ आगे दिन जाके काम देत। दोसरके शौक सियनता नहि करब। ई नहि करब कि दोसर हेलीकॉप्टर पर उड़ै है तऽ अहूँ उड़ि जाउ हेलीकॉप्टर पर, से नहि देखाउँस करब। आर देखाउँस तऽ एहिके करू कि लोक आगे केना बढ़ै है, ताहिके देखाउँस करू, तब ने अहूँ आगे बढ़बै। यौ जाउ अहूँ सब।